रिश्ता के जान। चलती चलो के गोलगप्पा जब पकड़ा देबे तो सब पोल खुल जते। केना पोल खुलते? वो छोरा के चुप क देबे, भगा देबे, चुप छा देबे। कते दिन घर वाला के नुका के रखबे? जहिया भेट जात ना तहिया बुटिया देब हम। हां हां जाओ बुआ, जब तक मिलत नहीं तब तही काट के फेंक देबे। कत है गोलगप्पा? बनी है गोलगप्पा कत है? हैं कथि ले गोलगप्पा के खोजला तू से? गोलगप्पा जे भेटतो कि ना त टांग पर टांग धक उतार देबे। हां कहू त केना हमर जमाई के जाकर रास्ता में मारा गेल। कता गेले गोलगप्पा बचावे ना फूफा, बड़ चिंता बा हमरा सबके। रास्ते नहीं? हां तो देखी त भतीजी छ, भतीज जमाई है तब चिंता नहीं रहते। हां त केना जंगल में छोड़ के चली चल आयल है? हे भगवान, तो वही बात के कैला चर्चा करे छ भतीजी। अखनी कहो ना गोलगप्पा के हंसुआ ला कने बीच बीच भांग देली बोकरा मां जगह त पेड़ की ना। अहाँ के कुछो नहीं करऽ पड़तै, जे करबै से हम करबै। जमाई अहाँ नहीं करबै, अहाँ गांव के जमाई छी, हमर जमाई छी। हमरा छत में अहाँ जब हंसुआ खुरपी उठाबा। ओइ दिन आठ जाय रहले कल्लू ना त तू कैला न जाय गेली, कैला रोकली? अब तू गेली त कथि क लेली ओकरा? हां हां कहतो या गई हम गेलियो त तते बेइज्जती केलियो, तते गारि पढ़ल गई जे कलुआ दुनू प्राणी थरथराय नहीं है। हां हां डरे थरथराय छले त। हां अच्छा तू ओहन बेइज्जती ओकरा बाबो जिंदगी ने कोई कोई नहीं होती। कहलिए या दिन से कुछ भेल त पुलिसवा के कह के गारि गोल क देब। हां अच्छा अंसा छोड़ू, एक से बात छोड़ू, एकटा बात अहाँ के कह दै छी, जब भी अहाँ घर वाला आयत ना हमरा सबके इन्फॉर्म करब, नहीं तो जतऽ भेटतै ओहे काटि देबै आ पुलिस के हवाले कर देबै। हां काटि देबै। जमाई ई त अपना में काम करते रहते ना, जखने आते त हमरा कहि देते, हम कहि देते। कैला कोनो जरूरी नहीं काम करबा के, नहीं अइतै। कैला गरीब दुखिया है कनका काम क ले है, चार पाई भ जाई है। हे यन गरीब दुखिया नहीं चाहिए हमरा जे मारला चल अइतै। देखियो से त कोढ़ीबा है या करे एक नंबर के, ओकरा एना नहीं सोच चाही। हां वो एकटा बात कहू त, यदि हमरा अनुसार जे रीति मारि देने उहे गरीब दुखिया तब कथि कर दिया? हां बाप रे बाप, तब तब तोरा खानदान के उपटा दितिए। हम बुझी छियै अहाँ के हमरा सबके चिंता नहीं, ओइ गरीब के चिंता हब। हां बौआ ये अहाँ के चमचा चाही। बुझली हमर घर वाला गलती केले त आब अहाँ सब दूरा पर आबि के बेइज्जती कहिए देली त आब कथि चाही? हो मलकान जी, और त बेइज्जती ना कहि रहल छी, भेटत ना त बुझू कथि करब से। अच्छा ठीक है ठीक है, ओकरा देखबै हमहूँ सब त पिटबै मारबै, एहन गलती केना कऽ लेलकै। जाउ भतीजी जाउ, जाउ जमाइ जाउ। चलू सर, अखनी नया नया मन ठीक भेल है, कनिका खाय पिअ ला देते। कतऽ गेलै गोलगप्पा? भगा देलहो ना जमाई के 2 महीना के लागी कत दुना चलि गेल। ठीक केला ठीक केला, तो बढ़िया से रहत, यदि नहीं नौकरी में रहत त चोरा चोरा के भात रोटी हम तोरा दऽ एबो। हां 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 करनी धरनी करू अहाँ सब, अब भोगा पड़ी हमरा ना, यहाँ के कथि होय ना भोगै छी हमहूँ कि तोही टा। शांत रह, चलिए चल चल, अखनी ओकरा सबके शांत करऽ के। कते झूठ बजै छलै ओकर घरवाली। लेकिन ओहो में ओकर घरवाली के गलती नहीं बुझलिए, हमरा केना बुझाय ओकरा राखि कथि ओकरा राखि लेती। ये तो सोच अहाँ सबके अलता रहब, अस्तीन के साथ के पालू ना। एकटा बात कहू त ओकर घरवाली छल घर में तब एते कांड भेलै ना, कतबो करबै त घरवाला घरवाली है, एके राजू सब। अच्छा ठीक है नहीं रखबै। एकटा बात कहू त डॉक्टर के पता लगल ने? डॉक्टर के पता लागि गेलै, सब चीज फाइनल भ गेलै, मात्र पैसा के लागि छलियै से अहाँ से पूछि लेलियै। कहली ना पैसा के लागि कोनो चिंता नहीं करू, चलू ला चलू। लेकिन आठ एकटा बात कहू, हमरा बड आइ हबू, अहाँ एते नीक भ गेलियै, दोसमाइ देखती त कते खुश होइती। कथी करबै, ई सब भगवान के लीला है, भगवान कहियो नहीं चाहिए कि अपना सब खुश रहे। अच्छा टेंशन नहीं ली, सब ठीक हो। अहाँ ठीक भ गेली ना त पूरा घर सम्हालि लेबै आ दोसमाइयो ठीक भ गेल। हां सब ठीक हो, हम छी ना। अकेले या बेकार हम एते रिश्ता बनैली, बेकार हम एकरा खोलिए। देखलिए दांत वाली कथी वाला तू कैला होते टेंशन में रहै छी गे? अहाँ के नहीं बुझाइया कैला हमरा टेंशन होइया से कैला होय हौ? ये एको गो बात के हमरा दिन से दिन सतोबैया गलैने जाइया। देखै छियै लेट गेलियै। उ त देखै छी तो लेट गेली। हमरा डर होइया कहीं अंशा के जे पता चलि जेतै, गोलगप्पा यदि पकड़ा जेतै तब अपना सबके की होतै ये, कथी करबै अपना सब? गोलगप्पा त भागि गेल है ने, थोड़ा उ पकड़ेतै अपने मने। नहीं हमरा कथी विचार है? कथी? गोलगप्पे के मरवा देतै, नहीं रहते बाँस नहीं बजते बोस नहीं। देखिए गे एक त फसले छी आ गोलगप्पा के जब मार देबी उ हम त फसबे करबी ने। पुलिस त चप्पा चप्पा छान मारतौ आ जेल में ठोक देतौ। चक्की पिसैत रहे आ ई दांत लके जाल अपन कटैत रहे। हम से बात नहीं कहै छी। फटत हमर उड़ि गेल यत्र जाके है कि नहीं उड़ि गेल। हमर फीलिंग नहीं बुझला, फीलिंग नहीं बुझला रो के। आब तोर फीलिंग पर हम जियो। हमर कथनी इहे बात छलै। हां देखियौ एकरा ई सब पता नहीं जे हम पीयूसी छियै तब ओकरा हम रिश्ता के जाल में बान्हऽ चाहै छियै। कहाँ से दोसमाय ओहो मरि जीतै से हुकुर हुकुर करी। कहीं ने कहियो ठीक होबे करतै या हम फसबे। सरदुआ कोई देख तू टेंशन नहीं ले। गोलगप्पा भागल है ने ओकरा ओने रह देबै, टप पर नहीं देबै एरिया में, तब तोरा सार के टांग तोड़ देबै। तू टेंशन नहीं ले खाली। दांत वाली, दांत वाली तू कैला टेंशन में रहै छी गे? टेंशन में तू रहै छी आ मूड खराब भ जाय हमर। यार ये सोचाय लागल कहलियै कथी कथी जे अपना लगमे नौकर छलैया ढिमकी ओकरो हटा देलकै। अब एते एते कपड़ा के खींचतै? काम के नखरे पचाय हो तू नहीं खींच सकै छी। करही बात छोड़ि दै छी। मारबो दाँत लऽ कऽ खींच कपार में से खून गर गर बहऽ लगतै। हमरा चिन्हबे नहीं केले हँ बुझलही ना, से खतरनाक छियै जे केकरो नहीं छोड़ऽ वाला छी। तो बात कैला नहीं बुझै छी? छे तऽ नौकर चाकर घर के आँय, रजीसी की होइ है, खानदानी की होइ है, से बात सोच। आइ नौकर रहतै हमरा घर से थोड़बे ढौआ दिअ पड़ैया आँय, जे ढौआ दै है से यस मस्त दुनू प्राणी करै छी ना, वही के टेंशन है। आब केना की करबै नहीं करबै, डिमकी के टप नहीं देते। अच्छा ये बात है, ठीक है तू टेंशन नहीं ले। हम एगो नौकर के लाबै छी घर में। कथी कहलियै? नौकर के हम खोज के लाबै छी घर में। कहते आगे एहन बुद्धि अहाँ के कतऽ से आयल? कतऽ से? दिमाग से लली। एगो चुम्मा दू ना। तोहर दाँते रकि जाय हो त जल्दी से लऽ कऽ हम ओकरा दुई गो फूल लऽ कऽ पूजा करबै नौकर के आ बड़े प्यार से रखबै। तब ने दुनू कोई घर में राज करबी। हाँ जा ढिमकी नहीं रहते दोसर रहते अंठिया। हाँ। तो यंसा कथी यंसा के मरला हा बाउ हमर महेंद्र भैया से रखते ओकरा। जा अच्छा ठीक है ले हम जाइ छी खोजे। बढ़िया खोज या फेर साफो मरि गेलै, लक्षी नहि टूटलै, नौकर के नौकर भऽ गेलै, काम के काम भऽ गेलै। दोसर गाड़िया सोच कलकतिया वाली। अंशा एगो बात पूछू? पूछू। अरे अहाँ नहीं रहितियै तऽ हमरा की होइतै? अहाँ एहन बात केना बाजै छी? से बात नहीं, हम एकटा अनाथ आदमी दर दर के ठोकर खैने छी, तेकरा राजा की हम जिया रहल छी। दिमाग नहीं है अहाँ के? कहि दै छी पहिनका बात सब नहीं याद करू बुझलियै? अहाँके पता हो पहिनका बात सब अहाँ बजै छी तऽ हमरा कते दुख लगैया। अंशा से बात नहीं, दुख के घड़ी केकरो नहीं बिसराइ। देखियौ पहिने जे छली से बिसरि जाउ, अभी तऽ अहाँ जे छी ताहिमे जी बुझलियै? से तऽ जीवे करै छी, अहाँके साथ पाके हमर जिंदगी पूरा सफल भऽ गेल। तऽ अहूँके पाके तऽ हमर जिंदगी धन्य भऽ गेलै। नहीं से बात नहीं, हम अनाथ छी, हमरा केओ नहीं छलियै, नहि बाप नहि मतारि नहि भाय नहि बहिन केओ नहीं। लेकिन एहि आबिके देखियौ एगो हमर माय मिल गेलै, बहिन मिल गेलै आ बहुत सुंदर बहुत नीक हमर जीवन साथी मिल। ऐसे बड़का हमरा कथी चाही? बहुते खुश छी हम। बात कहू? कहू ना। बहुते दिनसँ सोचै छलियै कथी? I love you. I love you too. कतऽ जाउ किछु नहि फुराइया हमरा कतौ जाकऽ सत्त भऽ कऽ बैठबो करिती सरधुआके कतौ दिन नहि लगैया हमरा। बाप रे बाप कते निमन हवा बहै है बैठत बड़ चिकन आँय कतऽ या गई केहन निर्लज सब है एकर ते लाज भी सब धो कऽ पी गेल। ए मेहमान लाज नहि होइया आँय निर्लज्जा कहे के जहने कुल खानदान के अनेरुआ जनमल तेहने बुद्धि विवेक हो रहत ना। गे फुआ चुप ना। है छौड़ी देखने छी कुकुर जकाँ है जतऽ ततऽ पजिया पजिया बड़ निर्लज्ज जकाँ करे बेठुआ कहे के जेना एकरेटा बियाह दान भेल है दोसर के बियाह दान भेल है दिने देख रे निर्लज्ज जकाँ सटि जाइ। चुप ना गे फुआ। कथी चुपते गाय आँय हमरा सबके की बियाह दान भेल रहे कहाँ एना सटिया के बैठिए घर ने बैठे छै बड़ बढ़िया आ दिन खन के केना छै धकरवा बैठल मन हो जाय देव बड़ छी हम कंठ ने बोए। आगे फुआ के ले एना बजै छी मेहमान पर लोक एना बजी है। आगे बसते नहीं गाय दिमाग है एको रत्ती मेहमान के आँय जाके सटियाइत रहै। हमरा आर के दिमाग नहीं कि तोरा दिमाग नहीं हुआ एले देखलिए बैसली तब तू केना बुला आबि के बैस रहली या। हमरा तऽ कोई की जान गेलियै ओ तऽ छै बैठल हम तऽ धोखा से आबि कऽ बैठ गेलियै। हां तऽ नहीं देखायु तऽ तू अपन आँखि के इलाज कराहो ना। आँखि के हम कैला इलाज करा जोना घर ने बैठ गऽ ना जेना भिख मंगा हो बैठ कऽ अपन सोना चानी दिया ही खेतो पीतो बैठतो कहियो बाप जिंदगी देखने तऽ होते नहीं है।